क्या न भऽ गेलै एकरा सब चीज कऽ लेल। केना छी काकी? या कनिया बड़ा गा बेटी गाय गा मुरा लका या दही भौजी के बैठल कह केना लो है भौजी हाथ। बैसू। बैठ। ये काकी। हाँ। कहलियै कथी अनसा जुगान भऽ गेली ना। हाँ। बियाह शादी नहीं करबै? जोता बेटी बाहर जोता नहीं जोता जो निकाल कनिया ये मन में तऽ छल बड़का भारी बात। हाँ। की कहू अपना भरि सुराख लगैने छी अहीं से काम है हो बाबा ला अहाँ के घरे हम अबितियै। एगो बात कहै छी हगना के बेटा जे है यठीबा। ये हाँ ये ठीबा दिया कहै छियै? ये हमरा बड़ पसीन है बड़ चिकन है गाँव में रहते हमर बेटी तऽ खुश रहते। आइए आ उ हगना बुढ़बाई से मानत अपना बेटा दिया। वही दुआरे यहाँ जाओ हम जेबै तऽ कहते डायरेक्टे एली। हाँ। अहाँ जाओ अहाँ कहबे ना बात कलकतिया वाली के बेटी से बियाह कऽ ला हमर बेटी कोनो देखा सुना में काटा वाला है। ये काकी आ उ तऽ हगना बुढ़बा बड़ पिनका हिये। तऽ की भऽ गेलै अहाँ कहियौ ना बूढ़ पुरान ओहिना रही। हाँ होतै हम जा तो कह। कहब एक बार। समाज समाज कहि देबै यदि हाँ कहते तऽ हमरा कहब। होतै। हम 10 गोरा के कहबै अपना भाई के बजेबै आ गाँव ने बियाह कऽ लेबै। गाँव ने बेटी रहत सुख दुख में लगे में रहतै। एक बाजे फोन करबै गे अनसा तऽ दौड़ कऽ चलि औतै। मौसम केना बदले। केना छी काका? ठीक छियै कनिया। कहलियै कथी? हाँ। से आब अठीबो जवान भऽ गेली नै? हाँ जवान तऽ भऽ गेलै। बियाह शादी नहीं करबै? बियाह शादी तऽ करबै लड़की तकबै तकर बाद ने बियाह शादी करबै। अब लड़की कथी जेतै ताक लड़की तऽ तकाइले है अपने गाँव में। अपना गाँव में? हाँ उ कलकतिया वाली के बेटी नहीं अनसा कते सुंदर नहीं काका? कोन दो ओकरे संगे? के कहल का तोरा ई बात? के कहल का? कथी कहू काका? हाँ। ई कलकतिया वाली काकी न है। हाँ। से हमरा भेजलकै य से अठीबा के अनसा के बियाह करा दिय। कलकतिया वाली के ई औकात? हाँ वो हमरा बेटा जब अपना कर लुठिया बेटी के बियाह करौता है। तऽ की भऽ गेलै य? चल आइ ओकरा जाइ छी नहीं काका देखबै छियै। काका गे माय गे आब कहि देती तऽ मंगनी ने झगड़ा भऽ जेतै दुनू के। बेटी के गाँव कतऽ गेलियै ये? अहाँ के ई औकात? अहाँ अपना बेटी के हम बेटा के शादी करेबै? हाँ या तऽ कोन बड़का भारी बात हम कहि देलियै? अहाँ अपना जरे हमरा तुलना करै छियै? आ ई कड़किया से बियाह करे अपना बेटा के? हे हमर बेटा तऽ हीरो हीरो लाखों में एक है बुझलियै ने? बड़ गुमान रहे कुबेर के। हाँ। केना चकना चूर भऽ गेलै तहिना ओते गुमान नहीं धिया पुता पर करऽ चाही। हमरा बेटा पर गुमान है। तऽ हमरा बेटी पर की गुमान नहीं है? ये हम कड़किया जाओ ना दूसू ना नहीं है पसंद अपन घर जाओ बात चर्चा चलेली। तऽ कैला चलले हमरा बेटा बात चर्चा? लड़का लड़की रह तऽ हजार ठमन चर्चा चले। आ हमरा बेटा के अहाँ चर्चा नहीं करू अहाँ चर्चा करै छी तऽ हमर बेटा के नाम बदनाम होय। देखिए जाओ निकलो हमरा घर से। आ सुन एकटा बात अहाँ अपना जवान पर हमर बेटा के नाम नहीं ले बुझलियै ने? अहूँ देखबै ठोकबै जाके गाँव में अहाँ बेटा से सुंदर लड़का से बियाह केली बेटी के तऽ फेर हमरा नामे कुत्ता पूछ। जाउ ने कह देखबै, देब, हम जाउ। घिरै छियै बड़का भारी एक पौआ के है कि नहीं है आ कहि दे तऽ कोन बड़का भारी तीर भऽ गेलै गाय। आइ गे माय आँय? ओहिमे तोहर बेइज्जती भेलू कि हमर बेइज्जती भेलू कह तऽ? कथी करबी आ बेइज्जती बात कऽ देलकै ओ आदमी मूर्ख है छोड़ दे तोरा पढ़ल लिखल घर में बियाह करे बेइज्जती तऽ दुनू गोरा के कऽ देलकै। हम बड़ खुश छी अहाँ से शादी कऽ के। अरे बा ई तऽ अठीबा है बियाह कऽ के एलियै। ये भौजी ये भौजी कथी ये अठीबा भैया बियाह कऽ लेलकै यऽ। अठीबा बियाह कऽ लेलकै? हाँ कन्या लऽ के एलै यऽ। चलू तऽ। चलते विनोद भैया विनोद भैया हम अठीबा भैया बियाह कऽ लेलकै यऽ। हाँ सही में कहै छियै चलो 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 आ गया भैंस में ने जब गए जइबै ना। तो ना लो घास एक बोरिया लो आना बैठल रहबे। ए काकी एक बात मालूम भेलौ आ? कथी? रे हगना काका के बेटा नहीं हाउ उ तऽ बियाह कऽ लेलकै यऽ। बियाह केलकै यऽ? हाँ। कहि दे या बड़ा खमंड छलै हगना के बेटा के बजा के बियाह करब केना उड़ेर गेलै बेटा। क्या ने गेलियै? गए चल चल अबै छी या नहीं सानी सुनता। कथी भेलै? चलबे कनिया देखा। के कर कनिया? वएह या चला बन परोर बेटा के भाई के बियाह केलको चल। ओकर बेटा बियाह कऽ लेलकै? चल ना देखै छियै केहन है कनिया। आइ रो सार तू हमरा से ले पुछलियै जाके बियाह कऽ लेलही? आँय? हम एकरा से बहुत दिन से प्रेम करै छलियै ताहि दुआरे बियाह कऽ लेलियै। तऽ सार प्रेम करै छी तऽ हमरा कहै के चाही ने कुमारिया प्रेम करै छियै तऽ धूमधाम से तऽ बियाह करतियौ ने। हम कहलियै तू नहीं मानबा ताहि दुआरे कऽ लेलियै। मैं केहन कनिया है से मुँह ने देखले छियै अभी तक ला। सार तू तऽ हमर नाक कटा देली। ए हो गा हो सुभे आए सब गोरा ऐसे रहबै। हां आयल छी की एकर बेटा कथी कऽ के एलै या बियाह के केना कऽ के उड़ाइ के कथी है नाम उड़ाई नाम है कथी चुपतै या कथी चुपतै कथी चुपतै केहन कुकरम बेटा केलक से लाज नहीं होइया मोछ कट के गधा पर चढ़ा के पूरे गांव छिछियाब यहाँ के हाँ। आँय? दोसर के बेटी वाला केना है आ वएह देखो बियाह कऽ के अइला कोन इज्जत रहला अरे सर देखी देखी कथी कहे हो हो कथी कहतो तोरा बस में बेटा रहलो पहिला बड़े दोसर के दूसरे छला आब भेला कि ना लाना पहिले अरे सर अब तक की करियो बोल हौ काका आब की करबा आब कनिया अइलो देख दा हम सब परछर उछर कऽ दै छी नहीं या ए जगह बुआ पलेट आनि दही कहुना के लोग कहबे करते ना उड़री पुतहु है उड़रा बेटा है हम लग कोना जाइ दिक्कत चुपू अहाँ बड़ बड़ हाँ बर्बाद छी कनिया के देखाओ केहन है भगौरी पदौरी लड़की से अयो के सब है अगाड़ी में मुंह उघारू नहीं नहीं अभी तो नहीं उघारू टाइम है अभी तक हगना के घर में केहन पुतहु उर्री उर्री लागि गेलै बुर्री बिर्री कते कहै छै कहबै नहि हमरा केहन बेइज्जती केलकै ले अगरबत्ती ले कनिया के उठा के ठाढ़ करू कनिका परसि दै छियै कोइ नहि है मुगी मुराइल घर में तऽ हमी उठा के खा गई नहि या कह दै छी बर्च ले ना धर ना उठा कनिया उठा उठा ठाढ़ होबा कतबो कुछ करता तऽ टोला में हम ही सहयोग करैयै बा निर्लज्ज कहीं के हाँ, गीत कहे गीत गभी ना गई काकी तू ही गा आ दुल्हा कता हो ना पाय पहिरा दहा पाया बाया हना कानिया दुल्हा कता हो ना पाया बाये हना कानिया ए हना कानिया हे हना कानिया दुल्हा कता हो ना पायबा ये हना कानिया है या अब एकरा हम सब एतऽ से अहाँके घर में नहीं जाब किया सोना जे चोरी कऽ लेब देलक दहेज ना गर्दन काटि लेलक ना कनिया के मुँह देखा देखे जाइ आबै जाइ जे माँ कते सुंदर होतै जो भाई कतऽ गए कथी होलो काकी ई कनिया है है संतरा संतरा मन के ठंडा के पहुंचा कतऽ गेलै बनबिला हे अगना यानी सुनु हाँ देखिए हुआ भैंसी सब गोर कन्या कतऽ से लेलकी अरे सार तोरा दुनिया में से सुंदर लड़की कतौ नहीं भेटलौ आय? बोल सार बोल सार तार नहीं भेटलौ या ना बोल सार के सार या बाबूजी हमर धर बात है ना थाले मालिती गई दैया जहने बाँस तेहने टोटा जहने घर तेहने लोटा बड़ चिकन जोरी भेलै आये अठी बा हम देखलिए करकिया कनिया तऽ बर्दाश्त कऽ लेलिए या आ ई तऽ तोतरेबो करै हब अरे सार कत्ते से उठा के लाली तू एहन करे डिस्प्लेयो खराब हो आ स्पीकरो खराब हो आरो कुछ खराब हो तो कह दे हमरा हमरा तऽ बुझाय पूरा मोबाइले खराब है हाँ खराब नहीं रहता आ थुए जिंदगी पर हगना के आय हमर बेटी कोन खराब रहे बात कनिका छेड़लिए तै पतो तऽ जाके बेइज्जती केलिए ए? देखू ना चुपू अहाँ एक ए, नंबर लाठी अहाँ कथी देखाय निकलू कखनो हमरा घर से। गुड़कायब से कहि दै छी गाँवमे निकलू हमरा घर से। काटि देब हम काकी आँय? भऽ गेलै जो ना आब कथी भऽ गेलै नीमन से ओकरा देख दिल पले दिल पले गदैया ग केहन घर छी रे हाये घर में एको रत्ती लाज होत कि ना तऽ घर में हम कनिया के राख नहीं तऽ हम सब लतिया के भगैतियै रखबै हम कि भाग लगे तोरा सबके जो नहीं छै बड़ चिकन ताते डोल नहीं लदबै हम लादि लू नहीं हम लदबै नहीं हदना के लागू हदना के ए सारे चल निकल भाग हमरा घर से दिन कोई भाग नहीं रखबा के कोई घर में बाबू कतऽ जेबै जो जत्ता में तत्ता जो है अथिया गोर लगा छ क्या जो ससुर तक मार गेला निकल निकल बाबू। अथी का पुताऊ चल निकल ए डोल दे नहीं निकालू सुनो मुद्दा कह देब हगना के घर में रहू आ तोरा लाज तो निर्लज हे मारबे कर लाज तो इकलौता बेटा छियौ। हम मुद्दा कह बुझला बुझबै एगो बेटा हमर मर गेलै नु दाते